बॉलीवुडमे अनेको सितारा सब छथि, अनेको सुपर स्टार सब छथि जे अपन अभिनय, अपन कलाकारिताके कारणसँ प्रख्यात भेल छथि। ओहि सबमे सँ एकटा सुपर स्टारके बात करै छी आइ सलमान खान। सलमान खान की अभिनयेसँ पैसा कमा रहल छथि कि आरो कोनो काज करै छथि? आ जहिया ओ फिल्म शुरू केने छलथि, फिल्ममे काज करऽके शुरू केने छलथि, ओहिसँ पहिने केहन छलथि हँ, ओहिके बाद केहन छलथि हँ, वा कही तऽ आइ सलमाने खानपर केन्द्रित भऽ कऽ बात करै छी। सलमान खान पहिले डान्स साइड रोल सबमे काज करै छलखिन हँ। ओहिके बाद सलमान खानके पहिल फिल्म सन् 1988मे बीवी हो तो ऐसी ओहि फिल्ममे सेकेण्ड रोलके तौरपर काज केने छलखिन हँ। जे सलमान खान सन् 1988मे फिल्म शुरू केने छलखिन हँ से आब 2025 धरि एकटा अलग आयाम बना चुकल छथिन फिल्म इंडस्ट्रीमे। आब हुनकर एकटा नवका फिल्म लॉन्च होबऽवला छै सिकन्दर, जेकि ईदके समयमे लॉन्च हैत। सलमान खानके फिल्म सब देखबै तऽ ज्यादातर या तऽ दीपावली या तऽ ईदके समयमे लॉन्च होइ छै। ओ ज्यादा फिल्म नहि करै छथिन, एकटासँ दूटा करै छथिन, ओहो एहि पाबनि तिहारके बीचमे लॉन्च होइ छै। आब एहिके लऽ कऽ जे जतेक कम फिल्म करै छथिन मुदा बढ़िआँ करै छथिन, ओहिके लऽ कऽ हुनकर फैन सबके बेसी प्रतीक्षा रहै छै कि हुनकर फिल्म आबै कहि कऽ। आब ई सोचऽवला बात छै कि सलमान खान एतेक बेसी पैसा अभिनयेसँ कमाइ छथिन? तऽ ओहन किछो नहि छै। जहिया बॉलीवुडमे सलमान खान एलखिन तऽ ओ टी वी शो होस्टिंग करऽ लगलखिन। टी वी शो सबमे जे कोनो कार्यक्रम सब होइ छलै ओहि सबमे होस्ट करै छलखिन हँ, जेनाकि द नच बलिएमे सेहो होस्ट केने छथिन। ओहिके बाद कलर्सपर हुनकर एकटा द बिग बॉस अबै छै, जाहिमे एक विवादित शो छै ओ। एहिमे लोकसभ एकठमन रहै छै मुदा एकेठमन रहि कऽ झगड़ा कऽ कऽ केना टिक सकैए से ओहि शोमे देखायल गेल छै। ओहिमे ओ करै छथिन, ओहूमे ओ बढ़िएँ पैसा लै छथिन, कम पैसा नहि लै छथिन। ओहिके बाद सलमान खान कोनो फिल्म जे करै छथिन ओहि फिल्मके अभिनय हिसाबसँ तऽ पैसा लेबे करै छथिन, सङ्गे ओहि फिल्ममे जे इनकम प्रॉफिट होइ छै ओहूमे हुनकर शेयर रहै छै। ओहिके बाद ओ फिल्म प्रोड्यूसर सेहो छथिन। तकर बाद ओ टी वी शो प्रोड्यूसर सेहो छथिन, जेनाकि जेना कहने छलहुँ हँ कार्यक्रम सबमे होस्ट करै छथिन तऽ ओहि सबमे ओ प्रोड्यूस सेहो करै छथिन। ओहिके बाद हुनकर अपन बिजनेस सेहो छनि। आओर सलमान खानके नेटवर्थके बात करी तऽ 350 मिलियनके आसपास रहल छनि।